के उतर पर लेकर उतर। बुझाइ छै हो जेतै इहे महिना छै ने। गई तऽ फेर तऽ छोट छोट दथिन ने लकड़ी मारि तऽ लहतै। दै छियै, मिझा जाइ छै ने, धऽ लेतै। जाउ ने अहाँ, घरेमे रहू ने। तऽ एहन अवस्थामे की करै छियै एतऽ बैसके? तऽ ई असगरे करथिन, हम बैसल रहबै? नहि हमरा नीक कोनो लागैए। बात नहि छै। पाबनि तिहारके कहै छै जे जब तक पाबनि तिहार छै तब तक हुज मात छी। कऽ लेबै सब किछु, हम कऽ लेबै। की देखै छियै, मिझा जाइ छै तऽ केला घरेके बजे फरल घवंद ओही पर सुगा मेरा राय, ओही पर सुगा मेरा राय, मारा बौरे सुगा बाधानुस, सुगा गिरे मुरुछा, सुगा गिरे मुरुछा, सुगनी जे रोबेला बिरोग से, आदित होयौ ना सहाय, आदित होयौ देखही। ना। अखन तक पूरिये पकवान सब छाने के सबके अथी छिट्टा चले ले घाट तरह, तू छानिते रह। रे, सब किछु ओरियायल छै, एतबे बचल छै, भऽ गेलै। सब कुछ ओरियाल है कन, सब ओता छेक लेने होते घाट तोता पर जाके हम की करबै? रे, तऽ बैसल छी, पाबन के करिते तऽ छी। तऽ जल्दी करना। तहन डाले। अहाँ उहाँ के पहिर लेने नयका कुर्ता पहिर पैजामा। लै छियै हम कुर्ता पैजामा। आ अहाँ कम से कम आराम करे के चाही कहलियै ना। या कि दू जीवा जान है, इहे महीना है आँय। हम कहाँ कुछो करै छी, माइये केलखिन, हम सब कहलियै अहाँ घरे में रहू। नहि नीक लागै अहाँ छै। भीड़ काम नहीं करू, बुझलियै? डॉक्टर अहाँके रेस्ट लिखने है, अहाँ जाउ, आराम करू गन। माँ एहन अकेले कऽ लेते, भऽ तऽ गेलै आब होइए लास्टे गेल है छै। कऽ। तऽ हम कहाँ कुछो करै छी, माइये तऽ सब कुछ करै कनि छथिन। पथिया आर सजा दियौ, फल फूल सब धो दियौ आ धो के सबटा के चंग अथी में छिट्टा में सैत दियौ, सब चंगेरा और में। ओरियाल छै, सब सब माँ किछु कऽ भऽ गेल लेलखिन छै रे। अपने। सब में अपने केलखिन हन, हम कहाँ कुछो। तऽ ठीक है, जल्दी कर, हम जाइ छी ताबे नहा सुना के तैयार आ होबै जो। की। सुनू ने। हाँ। अहाँ नहा सोना लिअ आ पहिलिए जाकऽ घाट पर लोटा सब हाँ। बिथारि देबै ने, हाँ। कम से कम तऽ जगह छकायल रहत। लोटा नहि, कम से कम घैल वाला ने तऽ घैला धोए आबै छै, छेकल रहतै घाट। सब उम्हर धैल छुआ। सुनू ने, सब एके बेर ने लऽ कऽ जाइ जेबै, लोटा पहिले एना डाला कऽ गाड़ि- जतै तहने ने हाँ। जतै सब किछु, कि पहिने हाँ, चलि जेबी कुरबार हाँ, आ लाते। लोटा जे सब धो देबै ने हाँ। तऽ बुझतै जे ओकर छिटा आयल छै, ताहि दुआरे देने छै, तऽ नहि केओ जगह छेकतै। हाँ। ठीक है, तऽ हम जाइ छियै नहा लेब उधरे पोखरी में। हाँ। नहा के एबै तब कपड़ा पहनबो, जाइ छी। पोखरी में नहि नहाइए रे। तऽ पहिले लोग पबनैतिन सब नहाइ छै पोखरी में, तहन तू पाबन करै छै जे जो दूरा पर कल्पना होगा। एकरा बुद्धि कहिया भगवान देथिन से नहि। सुनू ने माय, हाँ। सब कुछ ओरियाइए गेल तऽ जाउ अहाँ, आराम करू गे, हम कऽ लेबै सब। हम जाइ छी सुतऽ। भइए गेलैए। दस्ती छै, हमरा बेटाके मारबो केलक उनके। आ सुनू। हाँ, की? अहीं के खोजै छली हन, बुझलियै? कहू। आइ से ने आइ हम 10 साल से ओतऽ छठि कऽ रहल छी हैं। हाँ। आ तब अहाँ गेली हन तऽ हमर सब कुछ घुसकाइयो देली हन ओतऽ से, आ हमरा बेटा के उल्टे मारली हन, से किया? एते टाका जबरदस्ती अहीं के या? बेटा एक आँय? अथी गो है, हमरा से मुंह लगा तऽ मारब नहि तऽ ओकरा कथी करू? एक राति के छै तऽ अहाँ से की मुंह लगेलक अहाँके? अहाँ ने कहने अहाँ जतऽ हम करै छी हम करब, आओर तऽ अहाँके से गारि नहि बात पकड़े नहीं है। होत। घाट आँय? सबके रहे, सब जानी के रहे है। अहाँ जता छेक ले तऽ अहाँ रजिस्ट्री थोड़ी करवा लेलियै। ओहि घाट पर हम बनबै छलियै, लेकिन धसना फूटि गेल, ओतऽ ढहि गेल ओतऽ के माटी, तें दुआरे कहलियै एहि घाट पर एहि बेर करबै छठि पूजा। तऽ एहि घाट पर करबै तऽ जते अहाँके हमही सुझले हन, एतेक लोक जे गाँव घर में छै से नहि सुझल है, आ हमरा से सब बेर रगड़ से करै छी बात सब नहीं चीज है। में, बुझलियै? वहाँ पर अहाँके बेटा नहि छिलने छल, बाद में आके बेटा आयल हन तऽ छिल। जब हम छिल देली हन, नीप पोति देली हन, घर थरी आर बना देलियै, तब अहाँके बेटा आयल हन जे किया हमरा घाट पर छिलै छै। देखियौ, हमरा बेटा के जे मारली हन से नीक नहि होत। फेर कहि बुझलियै? देली, हमहूँ बेटा हमरा से हमहूँ किया मुँह छठी लगेलक? माई के आराधना करै छी, अहूँ करै छी, बुझलियै ने? हाँ। सबके देखै छथिन, एके गोटा के सबके नहि देखै देखै है, छथिन। अहाँके लेले है बुझलियै? दीनानाथ ओ पूरा आ चारू चारू छठी मैया, माता सबके दुरुस्त लेले छै है। हुनका सेहो, बुझलियौ? अहाँ छठी मैया करै छी आ तब हमरा बेटा के जानबूझ के मारली हन। अलग में जाके घाट बना लिया। छोड़ देब, अहाँके नहि मारत बुझलियै? लोक। हमरा से आँय? लड़बै? हाँ तऽ लड़ब ना, लड़, छोड़ देबै। लड़, लड़ू, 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 कैसी लड़बै हमरा से? बेटा के मारली हन, हमरा साथे एलियन भिड़ा नहि करै ले। भिड़ा नहि आँय? करै ला कहै। चार पाना निकालि दे दीनानाथ, बुझलियै ना? ये चार पाना दीनानाथ देखा अहें के देखा देब। हमरा आँय? किया देखा देब? अहाँके अहाँके कोरी देखा फुटि जायत, देब। अहाँके लकड़ा धऽ कोरी लेब, फुटि जायत, बेमारी धऽ लेब। तऽ कुश्ती फुटि जायत दाँत में अहाँके। पिलुआ भऽ जायत। तोरा नाक में पिलुआ भऽ जेतौ। फेच्चा कहाँ के रहै तन भरि गाम लोक तऽ फेच्चा कहने फिराउ, से नहि देखै छी कुछ। यौ काका हँ हँ ओ तऽ ई सब नीक बात होइ छै की भेलै मंगला आरू कल्लू कलुआ जे छौ हँ हँ दोनो गोरा घाट बनबै छलियै अच्छा अच्छा आ घाट बनाते बनाते दोनो जन आपस में एते मार कर देलकै एक जन दांत से एक जन के काट लेलकै एक जन के माथा फटा देलकै आ वही बात में ओकर घर में ओकर माय दोनो के एते झगड़ा करे छै कहू ई सब नीक बात छै छुछा बिछा नहि छै दुनू के कहो अजुका दिन लोग प्रेम से हाँ, छठ पूजा के कते महापर्व छै सबको नीक से हाथ में हाथ मिला के एक दोसर के मदद केलक ओकर ओ डाला लऽ के देलक ओकर ओ उठा दै छै आ ई सब आपस में देखियौ केना कर देलकै अरे कहियो देखने तेखने नहि छै कतौ से ज्ञान नहि ने रहै छै माय बाप सब नहि सिखबै छै यौ। पता नहि की करे छै ई सब ओझका हमहूँ सब दिन- तऽ घाट बनेलियै देखियौ सुबह गेलियै घाट उट बना के एलियै फूल पत्ती लगा के गाछ उछ के ला के गाड़ के एलियै अखनी आब जाइ छी कनी मार्केट आब धिया पुता सब के लेके जे कुछ पटाखा उटाखा ला दियै हँ तऽ जाइ ओझका छी दिन मार्केट। मिलान के दिल छियै देखियौ, आब ई अच्छा सब सब एना के होइ छै। बुझाबै बुढ़बका जबरदस्ती तऽ बेटो के मारलक आ उल्टे लड़बो केला एकरे एहन जबरदस्ती छै हमरा कोइ नहि छै अङ्गनामे कनिया कनिया ये कोइ बजबो नहि करे है कोइ नहि है जेना बुझा है जे कनिया ये की कहै छथिन अरे कथी कहबै से कहू पहिले अहाँके घरवला जेना आगि मुतैया से किया मुतैया आगि साउस कतऽ गेल से कहू केनो गेल हथिन की केलकनि हमर घरवला से अरे की केलकै हन आइ 10 साल से ओतऽ हम छठि करै छी सब बेर ओहि घट्टा पर हैं आ एकर बाद की कहै छै गेलै हमरा बेटो के मारलक हमर बेटा ओतऽ साफ करै छलै तऽ नीपै पोतै छलै आ एला तऽ हमहूँ जे कहलियै हन तऽ हमरो संगे लड़ल अहाँके घरवला अहीँके दरा देहन घरवला निकलल कि आओर कोइ रोना माय लए के ने दुनियामे हराम छै से पहिले कहू जे लोक कहै छै हे भगवान समझ बेटाके नीक करू तऽ हमरो बेटाके नीक करू से कहू पहिले देखथिन किछो कयने हेतनि हिनकर बेटा तब ने हमर घरवला मारने हेतनि हमर घरवला पागल सनकल थोड़ी छै जे बगैर बात के लोकके मारने फिरे अरे ओ हटा देलखिन हँ कहलकै तोरा तऽ नहि करऽ देबौ हम करब ओतऽ बुझलियै दाइ तऽ जतऽ सब दिन हमरा घाट छलै ततऽ हमर घरवला छेकने हेथिन तऽ हिनकर बेटा बलजोरी कयने हेतनि तऽ घाट मारने हेतनि। हमर ओतऽ छलै अहाँ सबके ओहि पार मे छलै बुझलियै हमर एहि साइड छलै हमरा अहाँके कोनो अथियो नहि छलै एक देखथिन, करै छी सेहो नहि छलै घाट कोनो रस्टरी नहि कयल रहै छै एहि पारा ओहि पारा एने ओने आँय आब भऽ गेलै तऽ समझा बुझा की भेलै? कि लड़ै लए शान्त की हेतै से कहत पहिले ई तऽ की सुनत भेलै पहिले की ई भेलै तऽ सब दिन से जानै छथिन जे ओहि पार मे हम करै छियै एहि पार मे ई सब करै छथिन हाँ, हाँ, तऽ आँय? की भेलैया? आ तकर बाद देखथुन मंगला बुआ गेला ना आ हमरा बेटो के मारलक है बेटा हमर नीपै पोतै छला ओतऽ आ छिलै छला कोदारि लऽ कऽ आ तब उल्टे मारबो केलखिन आ हम जे कहलियै हन जे किया अहाँ मारलियै हन किया एना केलियै हन आ तहन की कहै छै हमरो संगे ओ हमरा गारि पढ़ले तऽ ई नीक लागै छै भर गांव के लोग जानै छै कि हमर बेटा पागल छै कि सनकल छी अहाँ के बेटा पगला लिया कि सनकल या कि बताइए लोगे जानै छै गांव के बुझली जरूर अहाँ के बेटा किछो कहने होत हमर बेटा के हमर बेटा नहीं हमर कुछ कहलकै हन पूरा के पूरा घंटा भर के हाँ। लोग सब छै पोखरी पर के पुछियो तऽ एखन नहीं के बेटा गलती नहीं करकै हमर जहाज सब के बेटा गलती कर देलकै ने तेहन नहि बेटा के कहै बस छै। ने रब से आब बस से दोसर के मार कर तक हमरा एखन भी बस से छियै हाँ? हमरा बेटा के साइकिल तऽ ककरो नहीं हमरा बेटा के साइकिल तऽ ककरो नहीं बेटा के बाजार खसो ए, बाजार तोरे बेटा के खसतो तोरे साल के खसतो तोरे के खसतो हमरा के खसतो ससारा लगो अंगना में घुसबे तऽ ससारा लगो हमरा पुता फटका करै छै भोग जेतौ, बुझलिही? तोरे दिन रे बाबा उठा लिया हूँ नाम के जलमल के छै हमर बेटा थाना छै तोरा कहने तोरा कहने हमर भागा ना तऽ घरे ससार देबो अंगना में घुस के एला ना पबनिया बना देबा धोछिया जलमल भाई बाप कटनी बेटा सारा दिन भागा ना हमरा बेटा के हमरा बेटा के गाड़ी पर खा ले से खा ले से तोरा जाय जलमल के खा जा से कह दै छियै भागा ना तऽ निर्लज हम धर धरवा ससारा लगबो छठे बना देबो हम नीक जाका हाँ इतना बड़का बच्चा ओकर गलती नहीं केले होते या हमर बेटा एते बड़के होशियार से ओकर गलती कर देलकै ने देखा नहीं चाहिए गे मत गया बाहर निकल गे ये बाहर निकाले तू हाँ पेट देखल कौआ ने उ हाँ कोई जे आबै छै अटूक से निकलि जाइ छै हम नहीं रहै छी अंगना में निकलना जरूर छै अंदर से कहि देती कि कोई नहीं छै अंगना में खूब नजर के खड़ा छी उ खूब हल्ला करै छलै तऽ हम निकलि कऽ एलियै हल्ला करै छलैया नहि कहै छै अपना के घोक तऽ नहि ले रहैया धोचिया जलमल हमरा पुतोह के अबिये मुँह देखै चल घर चल आज तऽ बड़ मोन खुश है आज बेटा के तऽ हाट पर बड़ जबरदस्ती मोन समाज में लगल। यहाँ फटाफट खरीद लेलियै सुनू बौआ एगो चीज की भेल काकी मतलब अहाँ सब समाज में रह के निसाफ नहि ककरो दै छियै ओएह ना भेल कि हम घाटे बनबै छलियै की भेलै देखियौ घाट बनबै छै तऽ अहूँ ओतऽ छलियै कि नहि घाट बनबै छलियै सब बेर बुझै छियै जे ओ मंगला के जे होइ छै से ओहि पार मे होइ छै हमरा सबके एहि पार मे होइ छै हँ होइ छै कि नहि होइ छै आ तकर बाद देखियौ जे मुदा रगड़ करै लए ओ एलै हन हमरा बेटा के की कहै छै मारलक तक बुझलियै निपै पोतै छलै। मंगला हँ। सब दिने थेथर हेहर हे, एक नंबर झगड़ा झगड़ा करे वाला छोरा। बुझलियै हमरा मुँह बेटा तूँ नहि लगबै सुनू छियै ना, अहाँ। मारबो केलकै हन आ तब ओतऽ से भगाइयो देलकै हन, कहलकै तोरा ना यौ बच्चा जे छोट छै तकर मतलब कि जे समाज में हम नहि रहबै, बलगरे लोक रहतै, जे जवान ओ तऽ छै गलती सएह केलकै, नहि रहतै। मरबाक चाही। आ तब देखियौ छोड़ू। सुनू ना, आ हँ। तब जे गेली हन ओकरा कहलियै हन तऽ हमरा संगे मारामारी करऽ लए तैयार भऽ गेलै। आ तब जे की कहै छै माय के गेलियै कहै लए अंगना मे तऽ माइयो लड़ाई केलकै हन। कर मैं तो कहू एक नंबर नंगटी नहीं आँय? ककरो जीते दे है मोगी बड़ खराब। अपना बेटा के गलती कहते ना जे गलती हमर बेटा के लगे से नहीं कहलकै हन से बेटा नहीं के गलती। कहत, इंसाफ के बात उ नहीं करत कभियो, उल्टे अहाँ मारनहु रहतियै चलिए तैयो ठीक कहत छै हमरा बौआ, मार। जाइ छी हमरा अंगनो में काज है। सबके चलि गेलै अथी आ ई जे है अभी तक भेल गे बाकी अखन तक छानिते सब किछु ओरियायल छी। ओरियाल है। धैल आर कहाँ हो? सब कुछ धैल छै दूरा पर। सब दूरे पर है? हाँ, हाँ। ला उठा तो उठा उठा सब चल गेल। तू चल हाथ उठेबी तो अपने ने। रुक ना, ई ई एम्हर से उठो ना। ई रखबी है में। हाँ। दू दूटा धऽ दै छियै। ले उठा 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 माथा पर धर। सबके चल गेले देवरा यहाँ पर ही रखले रहते। उठा कितने भारी उठा नहीं। ठीक हम बढ़िया जा एकरा की भेलै ये रुक ना, ये भारी लगै है। रुक के ना, ये की भेल? हे माँ, ये बड़ी काल से दर्द होय। भगवान, आ ये के हुआ के चलैया बुझे डेट पूरा छे करे के भारी लागे माथा दुखाइया गई। रुक ना कई देर, हम तो जाने छी हम की करू। सुनू ना, बाप रे बाप। जोर जोर से दर्द होइया। आ बढ़ल जाइए तरह हम बड़ी काल से बर्दाश्त केने रही भाई। रे मंगल के उतर पर लेकर उतर। बर्दाश्त होती है। बुझा छी हो जतै इहे महीना छी ना। गई तो फेर तो छुटका भ जेतै अगर आई होतै तो। ओकरा तऽ छुटके सुतै छै सारा गाछी लऽ ने तू। अथी दे हमरा पहिले कपड़ा उपड़ा ला। चुप चुप दम धरू दम धरू। पेट गई। गोली आयल छी। चलो डॉक्टर तर ले चलना। रे अखन कोन डॉक्टर है छठ के दिन में भेटत तोरा? रह दही जहिना तो हमरा भेली तहिना हम भऽ जतै। छठ पर में से निके निके कऽ देथिन। हाँ। पकड़ ना रे। दम धरू दम धरू दम धरू। होबो के छले त आइए होले। आँय? दोसर दिन नहीं होते। अपना हाथ के बात छी। शुभ काम में अशुभ भ जेते। देखा छै अशुभ के बात छी रे, अपना हाथ के बात छी। यो तऽ भगवाने के देल छी। दम धरू दम धरू ना, दम धरू। जोर लगाओ, जोर लगाओ। जोर लगाओ जोर लगाओ जोर लगाओ जोर लगाओ ना। भऽ गेलै भऽ गेलै। हाँ हाँ बौआ रे, बच्चा कोने नहीं छी रे। बच्चा बोले नहीं है, कमजोरो लगै छी रे। गे बच्चा तो बुझाय मरल निकल रे बा रे की कहै छै रे? हो गए गे मैं गे गे धोची आयल छलै अगला में, तखने हम कहलियै हमरा घर में किछु अपशगुन भऽ जतै रे। नहीं क्यों तो आइए है डलिया हरा शंखनी है कुने तो रहे है तोरे तोरे। बाप रे बाप, सारा पैसा गे केते अरमान सजने चलिए या जे हमरा बर कोना के पोता हेतै। पोता तऽ भगवान देलक की देले की गदा तलैया के नीक नहीं होते गे, हमर बेटा के खा गेल गे। गदत वाली के नीक नहीं होते, सारा पैसा है के गे गाड़ दे चल। बाप रे बाप गे ये दाता दिनकर निधि ना नाती की कह देला। रे बाप रे, गे कहियो सोचल रहियै। के तोरा बेर बेर मना करै छलै ओ धचिया के नहि टप देला मंगनाही के बेटा। बड़ा चलिए यार ता के बतियाइ छलै ओकरा से। ओहि दिन हम झगड़ा के लिए तो आयल रहे उपरा के दै ले हमरा। गए हम की जाने गेलिए उडनिया घर तक पहुंच जते गए। गेबरा घर ना कथी ला टप दै छ ओहि गए। झगड़ा करे छलियै ओकरा बेटा से तऽ उपरा के दिया आयल छलियै तऽ घर से बाहर निकल गए धोचिया नजर के कराय जकरा खाय देख ले त पेट फूल जाय रे बाप रे बाप। बाप रे बाप।